बुझक हमर साइर आबि के तीन बटिया पर रुकल हेतै आ हमरा लेटे भऽ गेलै जाइत आबैमे। आइ बुझक तऽ हमरा सिंघारे पेटार करैमे एते ने टाइम लॉस भऽ गेलै से हम जल्दी पहुँच नहि पेलियै। आ की कहतै हमर साइर से कते लेट कऽ देलियै जीजाजी, कते लेट कऽ देलियै। ओ नहि तो सिंगार पेटार कऽ के नहि जेबै तऽ हमरा साइर केना पसन्द करतै, केना पसन्द करतै? हँ नहि तो हमर बाउ छै भुटिया आ हमर साइर छै लमघोरी, लमघोरी है आ ओकरे साइरे के फोटो देखा के आ हमर ससुर सरवा ओहि भुटिया मौगी से बियाह कऽ देलक, बियाह कऽ देलक, आफत में डालि देलक। आ हमरा पसन्द छल साइर आ से साइर से नहि बियाह करेलक। आ हमर साइर हमरा गाँव आबि रहल है, ओकरे जाइ छै तीन बटिया पर आनै ले। आबि के बड़ी काल से इंतजार करैत हेतै हमर से आबै जीजा आबै। आ देखक हम अखन तक नहि पहुँचलियै। ओ सेठ, कब से मैं यहाँ खड़ी हूँ लेकिन अभी तक जीजा जी का कोई पता नहीं है, हैं? उनको तो पहले आ जाना चाहिए था मुझसे कि मेरी साली आ रही है, वो कैसे रहेगी वहाँ तीन बटिया पर अकेले। मैं यहाँ कब से खड़े होकर आ नहीं रहे हैं, इधर से उधर उधर से उधर मैं कर रही हूँ। लोग देखेंगे तो क्या सोचेंगे कि लड़की होकर यहाँ रोड पे मैं क्या कर रही हूँ, क्या कर रही हूँ। मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा है, ना जाने कहाँ रह गए, कहीं दिख नहीं रहा है, किसी तरफ नहीं दिख रहे हैं। ओह my God, अभी तक कोई पता नहीं है उनका। क्या मैं करूँ, कहाँ जाऊँ, किससे पूछो, किससे पूछूं मैं कि किधर जाऊँ? कहीं तो दिख जाओ। आय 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 आय। हाँ, हब्या छै, हब्या छै साली जी, साली जी। छोड़िए मुझे, छोड़िए, आपसे तो बात ही नहीं करनी है मुझे। हाँ से किया? वो इसलिए क्योंकि कब से मैं यहाँ अगर आपका वेट कर रही हूँ लेकिन आप कि आए नहीं रहे, तो आए नहीं रहे तो क्या मैं करूँ? हाँ, इतने सुनसान जगह पे मैं अकेली हूँ, लड़की हो करके, आपको जरा भी शर्म है? छोली साली जी, छोली छोली। क्या कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? कहिएगा आप तो तीन बार हम उठा बैठी कर लेते हैं, कोई देखो करता है। उसी के लायक है आप, लेकिन रहने दीजिए, आप मेरी जीजा जी हैं। क्या कहती हैं लेकिन साली एक जी? बात, हाँ। जितना टाइम मेरा वेस्ट हुआ यहाँ पे, इतना टाइम में कितना एंजॉय करते हैं आप? अरे चिंता काहे करते हैं, अरे पूरा रास्ता एंजॉय करते चलेंगे। अच्छा? हाँ। वो कैसे? अरे वो कैसे, इस तरह जाइएगा तो दूर पर जाएगा, इसी तरह चलिए, शॉर्टकट रास्ता यही है। शॉर्टकट है? हाँ। तो चलिए ना। वो नहीं तो साली जी, क्या? आप एकदम आई ब्यूटीफुल लग रहे हैं। हाँ, thank you, thank you. वो क्या है ना कि आज मैं ना नहा करके आई हूँ। तोरी बहिनी केने नहेने है, हम तो नहेबे के नहन। चलिए। ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, चुनापुर चौक पर चाउमीन खुआ दे, चुनापुर चौक पर चाउमीन खुआ दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे। कितना अच्छा लग रहा है आपके गाँव में, कितना अच्छा लग रहा है, मन तो कर रहा है कि यहीं रह जाए और अपना गाँव वापस जाए ना। अरे हम तो कहते हैं था सगाई यहीं पे कर लीजिए हमरा साथी। क्या मजाक करते हैं? अरे मजाक कहाँ करते हैं, मजाक कहाँ करते हैं। एगो घर में आप रहिएगा आ एगो घर में आपका बहन रहेगा। अच्छा? हाँ, अरे एक तरफ साली आ दोसर तरफ घरवाली। ओ, यानी कि दोनों बड़ हाथ मजा- में लड्डू खोज रहे हैं। हाँ, बड़ मजा आएगा, बड़ मजा आएगा। चलिए ना साली। और वो आपको मिलने वाला है नहीं, चलिए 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 साली जी, साली जी, साली जी, साली। गेदा गेदा एक भोर हमर घर वाला कहाँ गेलै कहाँ ना नहीं पता आबे से बेर ओढ़ के जे निकलले से निकलले छै, अभी तक नहीं एलन, केम्हरो नजरो नहीं आबै छै। ये सुमन के मम्मी हमरा घर वाला के देखलियै हन? ये हम की जाने गेलियै अहाँ के घर वाला कोनो बच्चा है जे अहाँ के घर वाला हेरा जात कतौ? ये बहिन से बात नहीं छै, बुझलियै, हेराय वाला बात नहीं छै हियाँ। तहन की बात? हमरा ना जे कनि शक लागै छै एहि दुआरे जे भोर से कपड़ा लत्ता पहिर ओढ़ लेलकै है, माथा कान सीट साटि लेलकै है, केस उस रंग लेलकै है, बुझलियै? हाँ। आ फीट फाट कऽ के जे निकललै से कोई थाहे पता नहि लागै छै हमरा। तऽ कतौ गेल होत, कोनो कामे से गेल होत न? तऽ काम से जेतै तऽ घर एतै ने घुरि के। बुझी एबे नहि केलै हमरा तऽ बुझियौ नजर तऽ ओकरे पर लागल छै ध्यान जे कखन एतै, चारू बगल हम खोजि रहल छी। है किम्हरो काज से गेल होत। दूर जाओ, अहाँ की कहै छी बहिन, हमरा तऽ शक लगबे करै है, लेकिन अब हम कहाँ जा पूछे जाइ छियै हम पूछे ला, एहिमे कोइ मिलतै तऽ जरूर छै पूछबै। दाय गे दाय, सबके घर वाला दियो लेकिन हमरा घर वाला नहीं, केकरो घर वाला नहीं दियो हे भगवान। हमरा वाली छियै ये। हाँ ये मिर्चैयापुर वाली बाजू ना की कहै आ छी। ये हमरा साके देखलियै हँ। मरकी में गाय ओइसन घर वाला ओइसन से मरे मर जाए तऽ नीक रहतै। आ किया गारि दै छियै अहाँ ये हमरा साके? ये हम अहाँके सागे किया गाड़ी देब, हम अपन घर वाला के गाड़ी दै छियै। अखनी हम एलहुँ हम अपन साके खोलि कऽ अहाँ गारि दै छियै तऽ हमरे ने दै छियै। की कहै छै, हम अपने दुख चल छी। कथी भेल अहाँके? की कहै छी, हमर बहिन जे है धोछिया। हाँ। धोछिया केहन निर्लज्जिया छलै जे गेलै गदर 2 फिल्म देखे ला दुनू जीजा आ साली। हाँ। आँय एने लोग फिल्म देखै है आ ओन्ने हमर बहिन के हमर घर वाला मांग में सिंदूर भरि देलकै, बुझलियै? गेदाय गेदाय हमरो सएह छै से ओहने छै, हमर बहिन कुमारे छै, इहो नहि कहूँ ओनते करै हमर मनसा जे सिंदूर नहि भरि दे हमरा बहिन के। जीजा जी। हाँ साली जी। कब से चल रहा है, कितना दूर है आपका घर? अरे बस आ गए हैं, थोड़ा दूर और है, समझे कि नहीं? पता है चलते चलते मुझको भूख भी बहुत ज्यादा लग रही है। अरे क्या करिएगा क्या करिएगा, चलिए ना खिला देंगे घरे पर। हाँ खिला देंगे। और नहीं तो आप पहलो ठाए हैं ना हमरा गांव में, तै दुआरे आपको दूरी बुझा रहा है, नहीं तो केनका दूर है, केनका दूर। एगो बात कहे? आइए। हाँ। मुझे ठंडा पीने का मन कर रहा है। ठंडा? तो दुकान दुकान तो है। दुकान तो है, इधर इधर खरीदिए ना। हेबे नहीं करेगा। आ झूलालाल। हाँ हाँ। की रे? और सर? बढ़िया। कहाँ घूमै छै? कहाँ घूमबै गेल छलियै कनी उएह 3 बटिया पर साइड के या नहीं ले। ई साइड छै? हाँ। ए दुकान वाला ठंडा उंडा दीजिए ना। देखैमे तऽ बड़ चिकन छै, फूटी फूल जाइते छै। हाय कथी बड़बड़ाइ छी रे? हाय, हमर साइड की की खेतै से सब दी तऽ। हाँ। दीही। मुझको स्प्राइट दीजिए तो, आ वो आम वाला जूस भी, फ्रूटी बुझिए दीजिए तो ठंडा। स्प्राइट आ फ्रूटी। हाँ थम्स अप भी दीजिए। अभी तो हम अब फ्रिज नहीं रखे हैं, न फ्रूटी मिलेगा न के पानी मिलेगा। कैसा जीजा बात जी, करते हैं छोटी साली? दुकान है। क्या कहते हैं? यहाँ पे नहीं है ना स्प्राइट है ना कोल्ड ड्रिंक, कुछ भी नहीं है, दूध क्या पूरी करें? के नहीं तो अभी है ना कैसा बात करते हैं, दुकान के हुलिया देख के नहीं पता चल रहा है दोसर चीज कि खाइए फ्रूटी नहीं इस दुकान में क्या? मिलेगा। दोसर चीज खाइए। कहते बात। आइए ना इधर आइए। ओ हमरा साइड में से हटे के रहना बउआ, हटे के रहना। कनी। भाई अंदर में रहना। भाई जे तोरा जे कहतो से दी है कि कहीं के कथी जीजा है जी, तुम्हारा? एक कनी काम बतियाइए करिए पहले। लगे तो क्या हाँ, होगा? कहिए ना साली। आप चाहिए पहले फ्रूटी लेकर के आइए। फ्रूटी? हाँ चाहे वो ले लीजिएगा स्प्राइट। अब तो हमको पाछा फिर जाना पड़ेगा। कोई बात नहीं, जाइए ना, हम यहीं बैठे तब तक, जाइए ना आप। ठीक है साली जी। आप यहीं बैठिए। समझे कि नहीं? और हम थोड़ा आते हैं फ्रूटी लके। जल्दी से आइए। समझे कि नहीं? कहीं आते हैं उस दुकान से, पिछला वाला दुकान से हम लेके आते हैं। हाँ यही ए, कहीं नहीं जाइएगा, जो खाना होगा यही दुकान में खाइएगा आप। हम आएंगे तो पैसा हम इसको दे देंगे। हाँ, हाँ। हाँ ठीक है, आते हैं। तोरी भाई अब की करिए, जाए पड़ते हमरा। इधर आइए ना, कितना देर ठाड़ रहिएगा? अच्छा आइए इधर आइए ना, बैठ नहीं। आते हैं तो है क्या? हाँ। आपके दुकान में क्या क्या है? गुड्डे बिस्कुट है, हाँ। और कुरकुरा सब है, हाँ। और दाल में सब है, शैम्पू है, चाय पत्ती सब, यह सब है। अच्छा क्या मूंग दाल है? हाँ मूंग दाल सब है। कहाँ है? दीजिए तब तक खाए रहे, तब तक जब तक है दीजिए मूंग रहा। दाल। है। मेरे मेरे मुख में काहे घुस रहे हैं आप? हम मगर बड़ी सुंदर लगती है। दूर हटकर बात फूल कीजिए, जाते हैं। दूर हटकर बात कीजिए, मुझे अच्छा नहीं लग रहा है। आपके लेके तो हम तो हटिए, पहले मुझे खाने दीजिए, भूख लगी है खा बहुत। लीजिए ना, आपके लेके तो जे खाइएगा से हम खिला। अच्छा आप फ्री में खिलाइएगा? हाँ। मुझे तो नहीं लगता। हम तो बढ़िया खिलाते, हम लोग खिलाइए, ले जाके खिला देते हैं। आइए। क्या आइए। कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? छोड़ आइए ना, हम ही खिला देते मुझे हैं। शांति से खाने दीजिए ना प्लीज। खाने की चीज हर चीज खिलाएंगे, सौसे घुमाएंगे, पालक तालक हर चीज घुमाएंगे। आप? हाँ। मुझको घुमाइएगा? सो काहे? ककड़ा घुमाएंगे। आप इतना सुंदर लगते हैं, मन तो होता है हम शादी कर लेगा आपसे। हम कुमारी है अभी। शादी? हाँ। मुझसे? हाँ। आप करिएगा? कर लीजिएगा। दो गो रूम है, एगो में पापा मम्मी रहता है, एक रूम खाली है। तो हम क्या करें उसमें, हम जाकर सो जाए? ये सब चीज के सुख देंगे। खाइएगा? आप कहते हैं तो खा लेते अरे हैं। तो वाह। हमरो हाथ से खाइने पड़ेगा। तब तो खाइए, हम तब नहीं खाएंगे। जाइए। खिलाइए, हम खिलाएंगे तब खाएंगे। आप तो बड़ी चीज है, वाह। वो ऐसे तो मुझे है। कोई छूता है तो अच्छा नहीं लगता है, क्योंकि अभी मेरी शादी नहीं ना हुई है। आइए, हाँ। कोड़ा में बिसा लेते हैं, आइए। आपके कोरा में आइए, हम तो क्या होगा मालूम तो? पड़ेगा, आप चपाइए जाइएगा। ए कैसे चपा हाँ, दबे जाएंगे? जाइएगा। तो चपाना अच्छा लगता है, हमरो बोल लगे। मम्मी से कैसे मैं जीतूं, कैसे? अच्छा, व्हाट्सएप वाला नंबर दे दीजिए। व्हाट्सएप नंबर? हाँ। सो काहे? फेसबुक सब में चलाते हैं। चलाते हैं। हाँ, यह सब दे दीजिए ना थोड़ा। क्या? बच जाएंगे। क्या करिएगा बतिया करके? नहीं, मन लगेगा। अच्छा, नमकीन लगेगा। ओ, यानी कि आपके कहने का मतलब है बात करेंगे, मुलाकात होगा, वीडियो कॉल होगा, प्यार होगा, यही जी ना? जी जी। अच्छा, अरे वाह। सियाओ चाहते चल दीजिए ना। काहे मेरे में लिपट रहा है आप? छोड़िए ना, जैसे कि हम इनके घर वाले हैं तैसे हमरा तो लिपट मन रहे होता हैं। है हाथ के चाट ले। तोरी वाला के ने तो पूरा गांव बौआ गेलिए, लेकिन कतौ फ्रूटी नहीं मिललै। आँय, तेहन हमर गांव है से नहीं जानि बुझक त एगो दुकान में मिलबो करै छै से दुकान में बंद छै। या, लीजिए ना। जा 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 जा। बुझे बैठिए ना। ओकरा नंग से काहे ओकरा नंग सठिया के बैठ गए साले। क्या हो गया? अरे एक नंबर के खेल रहा है, ये खेल रहा है। कथी खेल रहा है? ओकरा नंग सठिया के काहे बैठ गए? है हमरा साइड के काहे बैठा लिए? तो देखने में तनी हमको मन जच गया है? तो थोड़ा बतियाइए लिए। तो जच गया तो क्या करेगा? हमरा साइड से बियाह कर लीजिएगा। हैं? हमरा तो क्या इच्छा करिएगा? हम कह तो रहा इच्छा था, कह रहा था मुझसे शादी मारेंगे कर लो। सोझे थोपी तोरे पूछेगा रे। ए अखन आपसे ओकर बेसी- जीजा अखन ओनाहिते है। हैं? आपसे बेसी मेंटेनेंस करेंगे क्या बुझ रहे हैं? हमको छोटा मोटा दुकान देखने से है। भाग भाग। खबरदार झुलावा। खबरदार मतलब हमरा साइड के ऊपर नजर नहीं हे भाई चमका के क्या बुझ रहे हैं? है तोरा से बात नहीं करना चाहते। जीजा जी चलिए। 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 बात करता है। बात करता है। क्या खाए साली जी? ये मूंग की दाल। यही खाए हैं। आइए जरा। हाय हाय जरा फट फट। अरे ओकर जीजा है ओकर डेन पकड़ने वाला। हाय, हमरा साली का डेन पकड़ने वाला तू कौन है रे? हमारा गोल फ्रेंड लगता है तो मार के बीच लगता है। गोल फ्रेंड? हाँ। नहीं। साली जी क्या कर रहा है? हम नहीं जानते इनको। कुछ पढ़ा के खिया दिया है क्या? हाँ? तो काहे कर रहा है गोल फ्रेंड है? हम नहीं इनके कुछ भी। नहीं नहीं है नहीं, नहीं। नंबर तमर नहीं दिए। नहीं दिए, कुछ भी नहीं दिए। कुछ फ्रेंड की सब नहीं दिए। हम नहीं दिए। जा जा ये क्या कह दिए। तो चलिए चलिए। पैसा हुआ रे? पैसा लेंगे नहीं। क्या गो रुपया हुआ? 10 रुपया। आ लीजिए। 5 का मिलता है ये, 5 का। 5 रुपया। 5 रुपया का हम घुटका हम लेके जाएंगे। ठीक है, ठीक। रखिए। नहीं जीजा जी आप वो लेते सब हैं। काहे खाते हैं वो सब? चलिए चलिए साली जी। टाटा बाय बाय। बाय। चलिए ना, देखिए फिर देखिए। बस अरे ऐसे ही। हमको कहिए बाय टाटा जो कहना है। I love you. I love you. Bye. Bye. देखिए देखिए साली जी बाय टाटा जो कहना होगा हमको कहिए। हम हैं आपको जीजा, वो नहीं जीजा है तो उसको बाय टाटा कह रहे हैं। वो मुझे लगा ना कि मेरी सहेली सब कह रही थी आपके गांव में सब मेरे ही जीजा लगेंगे। बुझिए बुझिए। हाँ। सब काहे लगेगा? हैं? अरे हम नहीं लगेंगे। और कितना दूर है? बस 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 अतः से हम मुड़ जाते हैं। हे चौठी चान हे रौना माय हमर स्याज आबि जेतौ तऽ हम तोरा 5 गो भुसबा चढ़बै छै, एगो और चढ़ा देबौ तऽ 6टा पुरि जेतौ। खाली निके निके कमरो से चलि आबे हमर स्या तऽ हम चढ़िए। अरे घबराते काहे हो, तेरा स्या आ गया है। दीदी गोर लागै छी। फोफी तू गे? हाँ हम। तेरा बहिन आया है। तऽ हमरा तू एको बेर कहाँ फोन आर केली जे हम आबै छियौ? हम फोन केने छलियै जीजाजी के, राते में फोन कर देने छलियै। देख हाँ जीजाजी के फोन केलियै, हमरा पास मोबाइल नहीं छलै तू फोन। हाँ हमरा कहा था, कैले कहा था। हाँ कैले कहा था साली से हम जीजाजी आएंगे कल खुना, तो हम आज लेके आए ना, भोरे भोरे गए थे कुर्ता पे पेंट पहन के। अहाँ हमरा बहिन नहीं चलावे गेल छलियै? हाँ बाबरी सब सीट नहीं रहे थे तखन। हाँ। आप ही का बहिन के आनने के लिए गए थे साली जी। हमरा एको बेर अहाँ बोला लिए जे हम जाइ छी कर अहाँ के बहिन के लाबे? तो सबटा बात तुमको हम कह के जाए। हाँ? अहाँ पूरा अगर दुनिया तुम के छियलियै। अगर तुमको हम कह के जाते तो तुम तो हमको जाने नहीं देते। हाँ? इसीलिए नहीं कहे। तऽ अहाँ चोरा के चलि गेलै, हम पूरा दुनिया खोज के एलियै। अच्छा बुझा हम कोनो बच्चा हैं जे भुतला जाएंगे? जीजाजी। हाँ? अरे अपनो गांव में लोग भुतलाता है, कहीं पे गए थे तो काहे खोजे इतना? अरे सांझ तक तो हम लौट के दिन आए जमाना जाते। खराब छै तऽ नहीं खोजिए। जीजाजी मुझको गर्मी लग साली रही है, जी। आराम करना है। अरे चलिए ना तो आराम करिए ना, पंखे में चलिए, हिला हिला के पंखा हम दिखाएंगे। हाँ हाँ क्या हुआ? वो पहिले। ये मोगी जा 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 तू जे ओकरा लऽ ले चुपे चापे से कथी छल से अनलही? गाँव में भोज है ताहि दुआरे। दाँत खींच के गाँव में भोज है, दालि भात सब्जी घर में नहीं खाइ छै। कथी छलै, पबनी तिहार छलै की कि छठि छलै, होली दिवाली छलै जे तू लऽ एलह हम उठा के? भोज नहीं है, भोज नहीं है बिचला टोल पर, ताहि दुआरे मंगा लेलिए ना। दालि भात सब्जी मोगी खाइ लए। पागल है। पागल तऽ तू भऽ गेलै, पागल तऽ तू भऽ गेलै। जा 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 जा। हम नहि भऽ गेलियै पागल। एना जे तू हमरा मारै छ चटकान, हाँ। तोहर बहिन देख लेतौ तऽ की सोचतै? की सोचतै? जे हमरा जीजाजी के हमर बहिन मारि रहल है। मने चिंता एको रत्ती है नहीं, नहीं छौ लाज बिराज नहीं। हमरा की तोरा नहीं छौ का जे तू लऽ एलही चुपे चाप उठा? बुझा, एना कर, तू खाना पीना के व्यवस्था कर। हाँ। हम कनी आबै छियै साले जीना। देखी, गर्मी में ओनाहिते हेतै, पंखो के स्विच नहीं मालूम है, कन से टिप के चला लेते। हम कन चला दै छियौ पंखा, बुझि गेलही? हाँ, जो जो बुझि जो गेलियै, खाना बुझि पीना के गेलियै, व्यवस्था कर। बुझि गेलियै। गे दाय, गे दाय, हमर बहिन एलै हन ना, ई नोन ल सजत, ई मर्दवा चिपकल रहता। अखनी साफ भऽ गेलै। हमरा तऽ बुझाय नकन कटा के छोड़बे करतै। रे ये काही गो दिले छलै सीना के भीतरिया, उहो दिल लागि गेलै साली से। क्या उहो कर रहे दिल हैं? लागि गेलै साली से। अच्छा, मुझसे दिल लग गया है? हाँ। क्या बात कर रहे हैं जीजाजी आप? अरे सही कह रहे हैं, सही कह रहे हैं, सच में लग गया है आपसे दिल हमको। हाँ। मजाक मत कीजिए। अरे मजाक नहीं कह रहे हैं, सीरियस में कह रहे हैं। आपको भूटिया दीदी है ना, ओकरा हम छोड़ के आप ही से हम ब्याह करेंगे। देखिए, मजाक मत कीजिए, मजाक के मूड में अरे बिल्कुल भी मजाक नहीं कर रहे हैं, सीरियस कर रहे हैं, सीरियस। नहीं। बात मेरी दीदी का है, ठीक है ना? अरे दीदी देखेगा तब ना, हैं? अब फट के रह जाएंगे ना यहाँ। भाग के अपने दोनों का शादी करेंगे। शादी? हाँ। आपसे? हाँ। अपनी दीदी का घर बर्बाद करें हम? हाँ? अरे घर बर्बाद हो चाहे जो भी बर्बाद हो, कुछ हो, हम आप ही से ब्याह करेंगे तो करेंगे। कैसे बात कर रहे हाँ, हैं? सही। कैसे बात कर रहे हैं? मत कीजिए ऐसे बात। छोड़िए मुझे, जाने अरे दीजिए। कैसे दीदी यहाँ छोड़ जाएंगे, देंगे? छोड़िए अरे ना। दीदी के आने दीजिए। छोड़िए ना। अरे क्या दाय गे छोड़ेंगे? दाय। ए, मनसा रे, तू पंखा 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 उड़ि गेलै, पंखा कहाँ छै? पंखा उड़ि गेलै, पंखा कहाँ छै? पंखा पंखा भेल, पंखा लगेने छली घर में जे पंखा खोजै छी? हाँ हाँ, जा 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 जा, से तऽ बिसरे गेलियै, पंखा तऽ लगेनिये नहि छलियै, पंखा तऽ लगेनिये नहि छलियै। खेल रे मनसा, खेल रे। एना एना कर। खेल रे। तू से तऽ खेल रे कहीं के। तू बहिन के एक लोटा पानि आनि के दी, हम कनि माछ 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 माछ। हम पानि लाब जाय, तू जेबे घर में। माछ खेबै ना? माछ खेबै ना? हाँ, खाऊंगी, लेकिन गेलै मनसा, कहाँ गेलै? जा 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 जा। मनसा। ए ए ए। ई तू की की करै छी मनसा? दे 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 दे। ई डबरा लुटा खातिरदारी कर। मनसा। तू अपना बहन के खातिरदारी कर, हम आबै छौ माछ लेने, माछ लेने माछ आबै छौ। लाबे? हाँ हाँ। मम्मी, कैसे कर रहे जीजा आज? ए, साली जी, आप घबराइए नहीं, आपके लिए हम मछली लेके आते हैं। हाँ हाँ। मछली लऽ के जा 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 जा। करबो मछली के, आइहा तू मछली लऽ के कछरी कऽ देबो। गे धो छी, एना बैठ। दीदी, की बात? तू हमर घर लगबे ला कि घर उजाड़े ला ली? आय में घर बसावे उजारे के कौन सा बात छै? हम की केलिए? हम तो कुछ नहीं केलिए। केना नहि केलही? हमरा से मर्दवा प्यार नहीं कर छा, तोरा से एते प्यार कर छौ जे तू मछली के देली ऑर्डर तऽ मछली लाब गेला, हमरा कोई मछली आन के नहि देलकै। वो हम नहीं कहले, अपना मने से गेलो। हां। आ, अपना मन से मछली, हमरा लग साग सब्जी ना आ तोरा लेल मछली। कच्छी भी कह देबै ओकरा मछली खिया के, बुझलही? देखी केना हम ओकरा मछली खिया दे। हे दीनानाथ, हमर साग लेल मछली लाबे ला ओकरा भोग भऽ जा, कच्छी भी हो जा, भोग भऽ जा। ओ कहीं के नहीं रहे, हमरा एते करै छी से। मम्मी, क्या मैं करूँ? हाँ, जब से मैं आज दीदी मुझसे नाराजे है, कह रही है जीजा जी को अब भोग हो जाएगा, अब भोग हो जाएगा। अगर जीजा जी को भोग हो जाएगा तो फिर मछली भोग कौन करेगा? क्या मैं करूँ दीदी? वैसे भी मुझसे नाराज है, कौन भोगेगा मछली फिर? मैं जा रहा हूँ लेकर साली खाती रहूँ मछली, बहू को रही थी हमको मनसा होगा तोरा का छवि। मैं जा रहा हूँ लेकर साली खाती रहूँ मछली, बहू को रही थी हमको मनसा होगा तोरा का छवि। बुझिए ता, बहू जो है भुटिया मौगी, वो हमको कह रहा था मनसा होगा तेरा कछबी मछली आनेगा तो हैं। बुझिए, ओहि के मौगिया के कारण हम सर के अपन मछली नहीं खियाए, नहीं खियाए। अरे जितना जलना होगा भुटिया मौगी के उतना जलने दीजिए। अरे वो भुटिया मौगी के कहने से हम मान जाएंगे कि नो नहीं मानने वाला है। अरे भोर के खिलाएंगे रोहू मछली, और दोपहर के खिलाएंगे मुर्गा के टांग, और साँझ के खिलाएंगे खस्सी के मांस। अरे जितना के खाएगा उतना खिलाएंगे, आ खिला खिला के मांस माछ मुर्गा ये सब खिला खिला के साली के बॉडी बनाएंगे, आ उस पे हम खेलेंगे कबड्डी। आ दीदी, दीदी, हमर केहन ड्रेस लगे छै? देखी ता, देखी ता। ई उघार के किया छे एते फरक से आगे में दीदी तू ई कथी झापेला हम तो हाफ कपड़ा पहन पहन के घूमत रहै छियै हां गए हमर से देख त पगला जेता तोरा ई सब देख के गए झाप बुझल केना पगला जेता अगर नहीं कहबी त हम एकरा मोड़ के आ बेल्ट लगा लेबै बाप रे बाप ई त बुझाय हमरा घर में रहे न देती बुझाय हम तोरा किया घर में रह देबो तू बड पागल छी तू जेहा सेहा बात बजैत रहै छी बा हम पागल छै कि पागल तू बन के एलिया बनबै छै हमरा हम कुछो नहीं कहै छी हमरा तऽ बस अतना दीदी के हमरा बड नीक लगे है तोरा घर बड नीक लगे है हम ओकरा सब दिन आते रहू तोरे घर पर हां सब दिन तोरे जरे हां हमरे जरे रहै छी हाँ। हमरा जरे रहै छी कि हमरा से जरे रहै छी तू केहन बात तू करै छी जीजा जी तऽ जीजा जी साथे नहीं रहबै हम तऽ जीजा हमर है तो रहते के हुनका साथे आ, माने हम ओकर बहू नहि छियै आ, छी तू छी घरवाली हम छी साली आ दुनू कोई मिल कर रहबै जीजा जी के साथे बुझलियै? सही बात कहे सही बात कहे साली जी माछ आने हैं आराम से फ्राई करेंगे अच्छा। और दोनों जीजा साली मिलके खाएंगे तो मैं जीजा साली माछ नहीं खेते हम तो गए गे तोरा किया मिर्गी उठ जाय हो तो मछली कछबी भऽ जेतौ तोरा गे कथी ला कछबी हेतै होतौ ना आँय केना कथी ला होतौ? कथी ला कछबी हेतै अरे दुनू साली और जीजा मिल के जे खेबै ई रहु माछ देखै छी साली हाँ जीजाजी काली लाओ तो बर्तन बर्तन कोठी पर है लाओ तो आ, बना के के देतौ बना के के देतौ मछली ले लिहा से ए तोरा खुशामदो नहीं करबो दोनों जीजा और साली मिल के बनेबै गे जीजा साली मिल के हाँ साली जी हाँ जी कहे की की हम धाराक्शन जाते हैं इसको धो देते हैं बढ़िया जगह अच्छा। आप हलम हल करके मसाला पीस दीजिए हाँ आ सोझे आंख फूक के रखिए समझे कि नहीं हाँ। आ दुनू गोरा छन छन के दुनू गोरा खाएंगे एकदम आप जाइए दुइया दिन दुइया दिन दुइया दिन तोरा नाच तमाशा दुनू मिलके ए। करबो। फिर हमरे आशा होता बुझली ना नहीं दीदी अरे भोर के हम खिलाएंगे रोहू के माछ साइड के हाँ। आ दोपहर में खिलाएंगे मुर्गा के टांग आ साँझ के में खिलाएंगे आरिया खसी के मांस अब भोगे भोज भोगे भोज कछली भोज अच्छे तोरा, जीजा जी कछली आप भोज। बहुत अच्छे हैं मुझे ऐसे में अच्छा लगता है मैं जाती हूँ, मसाला पीस कर रखती हूँ ठीक है हाँ जाइए आप जाइए जल्दी से धो हाँ हाँ हम धुई के आनते हैं आप भी जाइए और हम भी जाते दीदी ऐसे नाचेगी हे भगवान हे चौठी चान अहाँ जे सुनैत होबै हमर से भोग अभोग उछौरियो अभोग भऽ जाओ हमर सैयो अभोग भऽ जाओ कछबी भऽ जा मछली खेतै मछली खेतै कछबी भऽ जा हमरा एते सतबै छै आबि के से ओकरा नीक न करिहे नीक न करे हे दिन कर दीनानाथ कितना प्यारा मछली जीजा जी तुम लाया जी कर खाती रहो कितना प्यारा मछली जीजा जी तुम लाया अरे तू है साली तू घर वाली तू है कितनी प्यारी अब भुटिया मौगी हमरा मिला पागल घर वाली अरे मन से हम पागल छै तू तऽ भागले छै हाँ हम अभागल छी गे अभागल तू छे गे हम नहि भेलै तू भेल अभागल गे छाती फाटतो छाती जब हम साली और जीजा मिल के जे खेबै ना हाँ कतने चीज छनाल है साली जी एना सुन क्या दिन क्या दिन दीदी तू एना किया अरे करे कै दिन हमर साली जतऽ रहतै कै दिन अच्छा काल से हमरा असरा रहतौ बुझलही ना से देखी ना किया? साली से किया बाबू के फोन केलिए ना आबै छौ बाबू हाँ? बुझलही ना ए, बाबू के फोन कर देलियै हाँ, की जीजा जी बाबू के फोन कर देलकै दीदी अरे बहिन ई मग एक नंबर के 64 हिया तऽ की 64 हिया तू 64 भेलै तऽ चुपे चाप हुआं से उठा के लऽ एलही हँ। के कहलको तोरा बाप के फोन करै ले के हम अपना मन से केलिए फोन तोरा के कहलको छल लाबै ले गे आँय, ये देख के ले तऽ तोरा कथी ले छाती फाटे हो हमरा कैला कथी ले छाती फाटे हमरा कैला फाटतै आँय, ई तोरा माछ रोह के माछ नहि देखल गेलौ नहि देखल गेलौ एखने देखने छी तू नहि देखने छा तू देख हम तऽ खेने छी दे दे तू देख हाँ हाँ देखै छी हम तऽ देखने छी तब ने हम हाँ आ, अरे साली जी ले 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 आ, आ आ दाँत दाँत काटू हाँ ले, ले बा। ले बे। ले बे। ले बे ले बे ले बे दीदी खा ले ले बे ना खा ले हाँ। ये जी से पानि टप टप चुतो तोरा था जी से पानि चुए गे की खाइ छै नहि खाइ छै हम कोनो नहि देखै छियौ आलू सोयाबीन के तरकारी खाइ छै आ आ हमर साइड के देखी देखी दमक रौं मुँह हौ ओहन ओहन मुँह हौ किया रहतै नहि हमर साली जे ये एकदम गुलाबी जैसन गाल रहै है लाल एकदम सुगा जैसे लाल रहै है। बाप रे बाप, भोग भऽ जेबा, ओ साली कोनो भोगबा हे? आ भोगे भऽ जा, ने मछली भोग ने साली भोग। गे तू अभोग भजो, तू अभोग भजो, तोरा कछ भी धलो तोरा उल्टा बरोट भ जाओ। आँय, हमरा साली के किया कुछ है? गई गई गनीम जानी ये धोतिया तोरा नीक नहीं हेतो, तोरा बाजार खसौ। धर धर ए हां गे खेलाड़िया गे, गे खेलाड़िया गे निमझानी गे धोतिया। अनबे अनबे क्या माने हो? आँय, क्या माने हो कि हम लोल छोड़ हो कन तोर बहिनो ने माने? आँय, तोरा कुइया में भोंके गे, तोरा कुइया में टी, तोरा कुइया में टी। हम नहीं करै छी तोरा भोभा। हाँ, हमरा नहीं लागे भुटिया मौगी निमझानिया गे, कछ भी तोरा भ जाओ, कुइया ने भोग भ जेबे। तोरा शंख बलमानुष कुल्हड़ के बेट कोदारी के डंडा कमहर गेल। बाबूजी केकरा खोजै छियै? जे एहन काम केलहुँ ओकरा कहै छियै नमहन। हमरा गारि देलियै की? नहीं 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 नहीं, जे एहन काम केलकै तेकरा कहलियै। हाँ, तेकरा। ठीक छै, गोर लागै छियै पहिले। हाँ, कुर्सी कुर्सी कुर्सी। बाबू, गोर लगै छियै। गोर लागै छै बाबू। हाँ हाँ, खुश रहा बेटी, खुश रहा, खुश रहा। बैठ बैठ। बैठ बैठ। साली जी। बाबू। जा गे, किया कानी छी तू गे? एनाहिते अहाँ बेटी के ठुनकी के बीमारी धेने रही, हमरा से हर हमेशा लड़ते रहैया। है हमरा बेटी के ठुनकी के बीमारी धरत? हमरा बेटी के दुश्मन के धरतै, जे हमरा बेटी के सतावे तेकरा कोरी फुटतै, हैजा में जेतै, डुल्ली में जेतै। हमरा बेटी के बेटी कथी ला कान, की दिक्कत भेलौ हन? उ छौरी के आनला कहाँ चुरा के से पहले तोरा पता छौ? हाँ, नहीं। तो उ केना चले लही घर से हिया? गे फोपी जा गे। हाँ बाबू। ए मार मार। अब ये हम अहाँ के गे जा। तू बिना बतायल यहाँ पर चले, माय के कहलहिन? भौजी के कहने रहिए। तू भौजी के, भौजी गार्जियन गे, भौजी गार्जियन। नहीं बाबू। हाँ। नहीं, एहन कोनो बात नहीं। जीजा जी के गांव घूमे के मन केलकै ताहि दुआरे। बाबू, बहुत खराब हो गेल, हिया करे के फंसा के रखने हकन, बुझला हा दामाद के। बाबू हौ, बाबू हौ, जीता जी हमर। ओ, केहन बात बाजे है कन हमरा ससुर ना आइ बुझब त। हौ जीता जी पगड़ी खसा देलक। ए ने मनमा बेठुल्ला, ए ए एहन कथी कथी बोले सब कुछ, हम बीच में नहीं रहबै, हमरा जाइ दो। ए एहन छेली। हाँ, त किया हमरा बेटी के जिंदगी बर्बाद केली? जा, जा। हाँ, हमरा बेटी के किया जिंदगी बर्बाद केली? हिनका बेटी के ओनाहिते शक के बीमारी धेने है। हम वाह, जो तू हिया से। हम कतऽ जाउ? जो। कतऽ जाउ? जो घर जो। दीदी, माछ तरै छियै। ना, माछ नहि करे के छौ, तू घर जो। हम नहि जेबै, हम 4 दिन रहबै। नहीं, 4 दिन रहला तू 4 दिन कहू तू हालत खराब हो नहि गेल। दीदी, हम 4 दिन मत रह देबै, 4 दिन। फुकला के राखि लेलक। हम तू केहन सोच तोर गम जीजा जी के नहि पुछलो नहि छै। हंसी मजाक ये साली हंसी मजाक नहीं करे है। हमरा नहीं करे हंसी मजाक। हमरा 4 दिन हमरा लात मार मार के हमरा रखले। आज तू घर जो। नहीं दीदी, जा। बाबू जरा चाहिए ऐसे कह दै छियो। नहीं नहीं जेबै। जेबही तऽ हम जहर मार खा के मर जेबो घर से। एहन बात तू किया बजै छी? पागल तागल भऽ गेल है तऽ ठीक छै, जाइ छियौ। हम पागले भऽ गेल छियै। गे बुटिया गे। जीजाजी। तोरा कथी के शंखा हो कन? हमरा कथी लगे बुझानी तू हमरा पर शक करै छै? जीजाजी, छोड़ दियौ। तू झूठो में ने तू अपना बाप के बजा लेलही, झूठो में ने बाप के बजा लेलही। तू हमरा गुदा न छी। अब देखी। हमर बहिन एलो तऽ तू हमरा जीजा, गुदा न छी। अहाँ झगड़ा नहीं करू। दीदी कहे तू रह, हम जहर मार खा लेबै से निक हमरा जाय। ये फोफी गे, गे तू चल चल घर। अहाँ बाबू, चले चल चल, हमर और बैग चल। ले जा ना, बैग ले जा ना, ले जा हमर कपड़ा ले जा। हाँ, ला जा, घर। ला जा। नहीं तऽ हम मर जेबै जहर देखिए। खा के से कह दै छियै। आप जो चल जाइएगा, हम हरूब हो जाएंगे, हरूब हो जाएंगे। लेकिन की करिए जीजाजी, की करिए? जाना जरूरी छै। दीदी धमकी दै छै कि अगर नहि जेबै तऽ जहर मार खा के मरि जेबै हम। कुआते हमको मन तो जना कर रहा है, तना कर रहा है, जना लग रहा है कि छाती फट के दिल बाहर आ जाएगा। संभालब खुद के। नहीं। दियौ हमरा। हमे के लगे तू चलि एला हमरा घर पर, नहीं तऽ हमरा सा के फंसा के राखि लेने साथ के। बाप रे बाग, केहन कुकाला पैदा भऽ गेल छौरी, केहन ओकरा भेज भेज, एकरा लऽ जाइ छी हम, एक सेकंड नहि रुकबै यहाँ पर। जीजाजी। साली जी। जीजाजी, नहि कानू। नहीं जाइए ना। धिया पुता जी का कला कोने छी। साली जी, साली जी करै छी, साली आ जो। बाबू चलो। चल चल। दीदी, गोर लगै छी। मने के रह जो। जीजाजी, गोर लगै छी। नहीं। ए बाप रे, केना बहुला कहाँ काने छली घर वाले। अब तू कान खोल के सुन ले, खबरदार अब एको बार तू नाम ले रहा है यहाँ पर दीदी यहाँ आवे के लिए तो टंगड़ी हम तोड़ देबो। चल। सही में कहियो नाम नहीं लेबै दीदी, तोरा घर अब कहियो नहीं एबो, तू बड़ शक करै छी, नहीं एबो कहियो यौ। बाय, हिंगल जा रही है। साली। जा, उधर है घर वाली, इधर नहीं है साली, उधर जा। चल बेटी। साली जी। गे चुप, ये मरिया, ये मरिया, ये मरिया, केहन सुंदर हमर जीजाजी। साली जी, आ, आ, नहीं जाओ छोड़ के हमरा। दीदी, दीदी। नहीं जाओ। मन करे। बाप रे बाप, ये हमारा जूता जी मार दे, पगड़ी खसा दे, सब दुकान कर दे। चल चल चल। बाप रे बाप, केहन भ गया खुकारा। चल यो, साली के छोड़ू आ घर वाली के धरू। गेली कि नहीं गेली? चल। गे बुटिया मोगी, केहन चिकन हरियर फूलल चाल घर अंगना आ आ तकरा तू बेला देला ना, बेला देला ना गे। हरियर फूल चाय छी के जो लती कदीमा के हरियाल है से ओ मुरझा जाए से तू चाय चाय। कथी चाह छै? कहाँ मुरझा गेल छै? केम्हर मुरझा गेलै हन? केम्हर मुरझा गेलै? केम्हरो नहि मुरझा गेलै हन। सब चौपट कऽ देलक, सब चौपट कऽ देलक, सबटा चौपट कऽ देलक। साली ए साली, आ आ आ। मर जा, बजा खसो, मर जा, मर जा। साली रे, कते बिरोग आबै छै, साली साली करै छै कोन। मारो के खन तऽ भगाइए के अथी करा देबो, नहि तऽ चला उठिया बना दे। चुप। जाओ ना, हम नहीं जाओ। मछली हम नहीं लेला छल, मछली लेला छल ना, चल खाइए। जो तोरा या भोग भऽ जेतौ, आ भोग भऽ जेतौ, आ भोग भऽ जेतौ। भोगला हे तोरा की कहै छलै? हमरे असरा होतो, हमर बहिन के असरा कहियो नहि होतो तोरा। तें तोरा भोग भऽ जा, आ भोग भऽ जाओ। आब हमरा कुछ भी भऽ जाओ तोरा गे। ना ना, हमर बहिन चलि गेलै ना ना, हम तऽ खुश छियै ना ना। नहि नहि चली, नहि चली, नहि चली। हाँ। कहै नहि हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै, हम तऽ नंगटे नचबै ना। नच ले ना भुतिया गे। बहिनी भागलक ना, भागलक, भागलक ना, भागलक। कपारे हम फाड़ि देब हम कपारे। भागलक कि नहि? आना आना। ढंग नहि सरका देलियै तऽ हमरा कहिया गए। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? के जे ताकै छियै यौ? आय कते खुशी आ उल्लास से हम अपना साली के मंगेने चलहुँ। कहलहुँ कि साली तऽ आधा घरवाली होइते है, ओकरा साथे हाँ करब, बढ़िआँ से मजा लेब। मजा भऽ गेल सजामे चलि गेल।